नमस्कार, सादर प्रणाम। नमस्कार, नमस्कार। सादर प्रणाम। सादर प्रणाम। हम विभा। जते कोई लाइफ में बैठल छे, दाजू भाईजी दीदी बहिन सबके नमस्कार। जते कोई वीडियो देखै छियै रामलाल जी पर, मैथिली चाँद पर, सबको एगो लाइक एगो सब्सक्राइब जते भाई बहिन छै सब करबै तऽ बढ़तै सब कोई। अगर हमरो के बनायल द्वारा वीडियो अहाँके नीक लगैया दीदी बहिन दाजू भाई, तऽ सब कोई मिलकर लाइक शेयर सब्सक्राइब कर देब। बाप रे, बड़ा नीक से बाजै छै विभा जी, बहुत बढ़िया। हाँ, ठीक बात छै की। आ दर्शक भगवान सबके हम विनम्र अनुरोध करऽ चाहब, एहि सावन के सोमवारी के संपूर्ण दर्शक भगवान सबके हार्दिक मंगलमय शुभकामना व्यक्त करऽ चाहै छी। और आबै वाला रक्षाबंधन भाई बहिन के से अटूट छै, अटल छै। एहि रक्षाबंधन के ढेर सारे शुभकामना सेहो व्यक्त करऽ चाहै छी ना काकी। नमस्कार सबके। हम जते अपन मिथिला में देश विदेश नेपाल इंडिया जते अछि हमरा तऽ सबके हम नमस्कार करै छी। ए हमर वीडियो ए रामलाल चांद पर जे देने छै चैनल मैथिली चांद रामलाल जी धीरज इंटरटेनमेंट रामलाल मैथिली मोटिवेशनल सेहो अपने सब जे लाइक सब्सक्राइब केलहुँ हेँ, आ अपने सब जे सब्सक्राइब अपने सब बढ़ाबै छी, दिल से धन्यवाद देबऽ चाहै छी, सादर प्रणाम करऽ चाहै छी। अपने सबके स्नेह माया प्यार और दुलार से हम सब अखन छी, अपने सबके इंटरटेन कराबै छी आ कराबैत रहब न विभा जी? हाँ, जते कोई छियै सब कोई मिल कऽ रोज के वीडियो देख दियौ, सब कोई लाइक कर दियौ, सब कोई सब्सक्राइब कर दियौ। ठीके बात छै। हम एहि लए तरसै छी, एते मेहनति करै छी बूथमे, अहाँ सबके लाइक और सब्सक्राइब जरूर से जरूर करब। लाल बटन के दाबे लए कोई नहीं भूलब, शेयर बाबू सब सेहो करियौ। गर्मी में जे मरै छौ बनबैत बनबैत, तोरा कनि नहि करबी तब तऽ हमरा आरके मरि गेली से नहि तऽ जियाबैके कोशिश कर। वीडियो हमरा सबके नहि, मन नहि। पड़ै छौ, बढ़िआँ लगै छै, खुशी लागै छै, दिलमे बैठै छै, कमेंट सेहो कर। से दर्शक भगवान अपने सबके माया प्यार करना छै नहि करना छै से बात नहि छै, अपार माया देने छै, एहिमे कोनो दुई मत नहि छै। लेकिन अखन खास करके मैथिली मिथिला दुनूटा देश, जेना नेपाल जेना इंडिया, दुनू देशके एहि राज्यके एहि कानूनके तहत मिथिलाञ्चलके दर्शक भगवान सब जे छै हिनका सबके अपना तरफसँ कोनो प्रकारके माया स्नेह प्यार करै लए नहि छोड़ने छै। बड़ा खुशीके बात छै। कहियो काल अहिना दर्शक भगवान सब अपने संग प्रत्यक्ष बातचीत और अपने सबके दर्शन करैके हमसब अभिलाषी रहै छी। अपने सब एते प्यार देने छियै, एते प्यार देने छियै जे हम अपने सबके बड़का इतिहास लिखबै तैयो नहि कम हेतै। तैँ अपने सबके जे वीडियो मार्केटमे जाइ छै, अपने सब बीच जाइ छै, जेनाकि देश विदेशमे रहनिहार सम्पूर्ण मैथिल बाबू सबके क्रोटि क्रोटि नमन करऽ चाहै छी, क्रोटि क्रोटि प्रणाम करऽ चाहै छी ना। आइ हमसब 7 बजे कहने रहियै, किछु लेट भेल, ओहिके लागि हमसब क्षमा प्रार्थी छी ना विवाह जी? हाँ। हमरा सबके तऽ आब जे करलू से तऽ करबे करै छी, अपना जानत नीके करै छी, आ कनि ओहि अपना सबके कनि सम्हारि दिअ, बूढ़ छै ने, भसिया जाइ छी। नहि नहि, ठीक छै। अहाँ जे नेचुरल बाजै छियै, गाम घर देहातके भाषा जे नेचुरल साँच साँच बाजै छियै से दर्शक भगवान सबके बड़ा नीक लागै छै। बहुत तरहसँ कमेंट जय सब दर्शक सेहो भगवान। आबै छै। तोरे आरके लए कऽ बाबू दुनिया चलै छै, नहि तऽ तोरा आरके नजर उठा कऽ नहि ताकि लाइक सब्सक्राइब नहि करबी तऽ कतहु कुछो नहि छी, कोनो ठीके बात। बुढ़िया नहि छी। आ तोरा आरके ताकै छी तऽ बुझी सबके दादी, सबके माँ, सबके चाची, सबके आंटी, सबके छी। हम कहै छियै दस भगवान हमरा ई बाल बच्चा जते छै हमर बाड़ी फुलबाड़ी सबके फुलाइत रह, सब राति दिन खुशीमे रह, खुशी मनबैत रह, तब हमहूँ खुशी हेबै। नमस्कार। ठीके बात छै विवाह जी। हाँ। काम करैत काल जे लजाइ छै ओ अपने वीडियो जो अपने जखन देखै छै तऽ ओकरा अपने लाज गलती होइ छै। मतलब महसूस होइ छै जे वीडियो मे हम एना के बनेतियै तऽ ठीक एना रहितै। बनेतियै तऽ नीक हेतियै, केना बनेतियै तऽ नीक लगतियै, जे अपने महसूस होइ छै जे एहिठमा हाँ। हमर कमजोरी छै। कमजोरी छै। आ प्लस वीडियो बनबै काल कोनो प्रकारके शर्मिंदा नहि करबाक चाही। हाँ, जे सही छै बात छै। एक्चुअली कलाकारके कलाकारिता बहुत बड़का भारी चीज होइ छै, ताहि दुआरे अपना कलाकारी जगह अपने बचा कऽ राखऽ पड़ै छै ने। हाँ, रोज के सब दिन 7 बजे वीडियो अपलोड होइ छै, सब कोइ 7 बजे रोज के रोज 7 बजे मतलब वीडियो एकटा दू तीनू चैनल छै, 3 गो चैनल छै, सबके अपलोड होइ छै, सब कोइ देखत, सब कोइ लाइक करि देत, सबके अनुरोध यऽ से हमर दीदी जते भाय बहिन छियै, जते हमर दीदी, जते दादू, जते अंकल, जते बाबा छियै, सब कोइके कहै छियै नमस्कार। तहिना जे छै विकास यादव कतार से देख रहल छौ, कहै छै तोहर और माइक बहुते नीक कॉमेडी लागैया आ नोक झोंक कॉमेडी बहुत नीक लागैया। आशीर्वाद दियौ। जीवियो बेटा सब लाख बरिस। तोरा के बोलै छी तऽ आत्मा कल कोइ मन के कखनी मुँह देखी हकीकत। ठीके बात छै। Thank you very तरसै मच छी। विकास जी, देखै बहुत लए बहुत सब। धन्यवाद। कतार से जे श्रोता लोकनि सब विदेश से याद कर रहल छी, चलू बढ़िया से कमाबियौ। हाँ। पैसा घर ला के आबियौ, ओने हीरोपनी में पैसा नहीं उड़ा दियौ। घर ओकर कनि अपना घर परिवार धिया पुता बाल बच्चा के मजबूत करू ने। कहलकै बाबू 20 बरस में बीत गया, 40 बरस में बाबू धन विदेश गेल छी, कमा जे लेबी आ घर जेबी तऽ मस्त भए के खेबी, बाल बच्चा खुशी। समय एके बेर भेटै छै आदमी के, माथा कमबै के। पैसा के कोई बाबू विदेश में लिली बिली नहीं करिय, घरो पकड़ राख, घरो में दही, घर बना, जमीन ले, धिया पुता के पढ़ा लिखा, ई भेलै खुशी वाला बात। पैसा का तहस नहस नहीं करिए, बड़ी कठिन विदेश में कमबैत हेबी बाबू, सबके तेज कर। दीपेश यादव कहै छै मैया गोर लागै छै तोहर और रामलाल अंकल के वीडियो बहुते नीक लागै छै हमरा। कब खुशी रह बाबू, मस्त रह, मस्त रह, एकदम हर समय हंसैत रह। विकास। विकास। दीपेश। दीपेश। ए दीपेश, दीपेश। दीपेश कुमार, खूब मस्त में रहो बाबू, खूब खुशी में रहो। जुग जुग जी। तहिना लालू यादव दुबई से देखै छै, सबके गोर लागै छै से कहै छै। Lalu ji thank you very much, ये लाइव में एलो है, लाइव अपने सब शेयर करियो बेसी से बेसी, ताकि सब आदमी पहुँचे, सब आदमी काम करे, देखे बुझे। आओ ना वीरेंद्र जी। हम तऽ घोका मोरसा साग आनि देने रहियै, कहने रहियै भिंडी के तरुआ करै लए, परोड़ के तरुआ करै लए, ओल के तरै लए, तरल हाँ, मरचाई के भुजिया बनबै लए, आलू भुजिया, दालि। खाना रेडी छै, अपना आरके आब तऽ लाइन में बैठल छियै, आब साथी संग बात करै छियै, बात करल हेतै तब ने सब जना बैठ के खाना खेबै। जकरा आम जकरा चीर खाइके देने यऽ। रहियै बुझलह, आम तऽ आब ओरा जेतै, आम चीर देने रहियै ने, कहलियै शक्कर दए के आ पचफड़ना दए के बढ़िया से रिले। है, भीतर में लाल भए गेल छै आम। ए वएह आम खाय में नीक लगै छै, आम के तरकारी। मिठू से जते कोइ के खाय के यऽ, घोका पटुआ के साग बनल छै, भात बनल छै, भिंडी के तरुआ बनल छै, परोड़ के तरुआ बनल छै, आलू के तरुआ और ओल के तरुआ। जकरा खाय के यऽ साथी सब, सब आबि के लाइव में बजू। हाँ ठीक। आ तोरो आर कहिया बाबू खाय लए? तेना सिलसिला यादव कहै छौ, रामलाल के आ रामलाल माय के नोक झोंक बहुते नीक लागैया। ठीक लागी, धन्यवाद। कामे वएह छियै तब ने गुजर जेतौ। Silsila Yadav ji, thank you very much. Silsila Yadav ji, बहुत बहुत धन्यवाद जे अपने लाइव में जुड़लो है। आ खास करके अपने सबके समक्ष जे वीडियो जाइत रहे छै, वीडियो सबके अपने सब लाइक, सब्सक्राइब आ कमेंट करे ले सेहो नहीं भूलियो। अपने सबके चैनल के सिलसिला जी, धीरज इंटरटेनमेंट, रामलाल जी और मैथिली चांद और रामलाल मैथिली मोटिवेशनल, जे अखनी मैथिली में क्यों नहीं मोटिवेशनल चला रहल छै, हम प्रयास करलहुँ हँ। दर्शक भगवान बहुत रास माया स्नेह प्यार दिला है, तैं अपने सबसे विनम्र अनुरोध करऽ चाहब अपने सब बेसी से बेसी लाइक सब्सक्राइब करी और सब सदैव कमती में नहीं बेसी तऽ खाना खेला के बाद जब बेड पर जाइ छियै रामलाल के वीडियो देख के अपने सब इंटरटेनमेंट करी। चलो। जेना रोशन यादव मलेशिया से देखै छी, नमस्ते करी। रोशन जी अहूँके नमस्ते, thank you very much Roshan ji. चलू मलेशिया के एहन मौका अगर लगतै तऽ मलेशिया आबि रहल छी हमसब, अपने के जरूर भेटबै। आब जे छै दर्शक भगवान से एकटा विनम्र अनुरोध करऽ चाहबै जे अपने सब कमती में वीडियो नीक लागै छै तऽ अपने सब शेयर करियौ अपन इष्ट मित्र दोस्त महिम कर कुटुम्ब में अपने सब शेयर करियौ। खास कर हम सब मैथिली मिथिला पर बनाबै छी और व्यवहारिक सामाजिक वीडियो सब बनाबै छी। हमरा आरके वीडियो देखला से बहुत रास आदमी सबके कमेंट आबैया जे कुरीति पर किछु सुधार भेलैया, तेहन प्रकारके कमेंट सब आबैत रहैया। हमसब बहुत दिनके बाद लाइव आबैत रहै छी कियाकि काममे व्यस्त रहै छी, अहीं सबके सेवा करैके लेल वीडियो सब बनबैत रहै छी आ अपने सबके देखाबैत रहै छी। एहन अहिना कोनो मौका भेटै छै। आइ तऽ गर्मी बहुत यऽ, अपन अपन गाम ठाममे केना यऽ अहाँ सबके से तऽ अहीं सब बतेबै। सब नीकसँ रहै छी ने बाबू घर? हाँ। नीकसँ रहिए बाहरमे, सबके नीकसँ खाना खैया। दारू शराब गांजा भांग नहि पियह से कही ने विदेश में रहे वाला लोग सब। बीड़ी सिगरेट गांजा भांग दारू बियर ई सब नहि पिया बाबू, ये गोर लगै छै। शरीर बढ़िया रहते कमे भी घरो बाली के पसंद पड़ी, घरो बाली के निक लागी, बालो बच्चा के निक लागी। ओ जे पी के भगड़ा जेबी तऽ ककरो लागी नहि, ककरो नहि निक लागी। बहुत रास अग्नि युवा सब खास करके ड्रग्स में अग्नि फंसि रहल यऽ, बिगड़ि रहल छै। ई सब जे छै समाज में कनि सुधार कयल जाउ। अपने सब कहि देबै रामलाल जी के आवाज एना की छै, आवाज किछु लागि गेल छै, कनि फ्रिज में पानि पीला से गड़बड़ा गेल छै, ताहि दुआरे अपने सबके गर्मी में सूट होइ छै ने, पसेना छूटै छै, रौद में रहै छै ने, ओ सब अपना सब फ्रिज के ठंडा पानि दै छियै या ने, कथी कहै छै फोरटी और आवाज लागि जाइ छै, ताहिसँ कनि फ्रूटी या फ्रूटी फ्रूटी ने कहलो नहि जे हमरा जमाना में नहि रहै फ्रूटी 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 कहले नहि होइ छै। फेर दिमाग लगबै छियै, धिया पुता कहै छै फ्रूटी, वही पी लेलहुँ ठंडा गर्मी में तऽ आवाज कनि लागि गेल। बहुत गर्मी लागै छै। बड गर्मी। कतार से लोग देखे छै, मलेशिया से देखे छै। दर्शक भगवान सब कतऽ से कतऽ सात समुद्र खाय के पार। अखनी टाइम छै, कते 8-9 तऽ भए गेल हेतै। आ सबके आराम से खाना को से तुरंत के भरि दिन बाबू खटै छी बाहर में। आराम से खाना खो, आराम से सूत, तब ने कल काम में सकबी तो कोई 2 पैसा देतो। ठीके बात छै। कते नीक गायकिला बात बजै छै मिथिलांचल के माता श्री दशमी देवी यादव जी। अपने सब अग्नि तरह इंटरटेनमेंट कराबै जब तक बाजू में दम रहते तब तक अपने सब इंटरटेनमेंट करायब आ करबै छी न माता श्री? हमरा आत्मा ये देश नया विदेश में कलाकार जते जी, सब विवाह जी। बाल बच्चा गेल छै, इनको अपने सब आराम से सपोर्ट। खाना खाओ, आराम से कमबो, आराम करो। हंसैत गेलै खेलते ओनसँ चलि आबू खुशीमे। ककरोसँ जेल झपट बाबू कोइ नहि करिहे, अपन देशमे जाकऽ विदेशमे नहि ककरोसँ लड़ाइ नहि झगड़ा नहि लेनी नहि देनी बाबू, एकटा सहिएके बाबू रहिए हम, ताहि लागे हम नमस्ते, हम गोर लगै छियौ, सबके प्रणाम करै छियौ। दादी हेबो कि माय हेबै कि ककरो आंटी हेबै, भौजी तऽ ककरो हम नहिए हेबो, सबके तऽ दादिए हेबो, माइए हेबो, चाची हेबो, काकी हेबो, सएह हेबो, नानी हेबो, ककरो माय तऽ हमर बेटी हेतै। वास्तवमे धन्यवादक पात्र छथिन। ई मैथिली मिथिला के गाम के आवाज छी जखनी माता श्री अपने सबके कहला है। अखन तऽ शहर बाजार में घर लेला के बाद बनेला के बाद बहुत रास स्टैंडर्ड लोग सब भए गेल है, लेकिन कतौ रही कतौ जाय अपन मैथिली टोन के नहीं छोड़ियो, अपन मैथिली के जहाँ तक बढ़ाबियो। और जकरा नहीं बजल होइ छै तऽ अदर कंट्री में अगर छै तऽ ओहो सबके सिखाबियो बुझाबियो, कियाकि अपन धर्म संस्कृति अपन परंपरा के प्रचार प्रसार करनाइ ई बढ़िया बात छै। कियाकि जे समाज में जन्मल छै, जे मिथिला मैथिली में जन्मल छै, देश विदेश कतौ छी, अपन भाषा के प्रचार प्रसार करे में अपन अपन ठाम से योगदान दियौ, ताकि हमरो भाषा नमहर है, हमरो भाषा सब आदमी बुझे। ये हम अपने सबसे रिक्वेस्ट करे चाहब ना विभा जी। हाँ जी। जी। हम नया कलाकार छे, जते कोई हमर जान पहचान छियै और नहीं जानल छियै सब कोई हमर वीडियो शेयर करब। अखन नया में मात्र हमर वीडियो कोनी मनी चलल छै, ताहि लागी सब कोई शेयर करब, सब कोई लाइक करब, सब कोई हमर वीडियो देख देब। देखियौ, ताहि के लागी नारा छै एकर आत्मा अनुरोध कर रहल कलपैत छी। ककरी हमरा कोई बहुत आदमी हमरो लाइक सब्सक्राइब कए देत, शेयर कए देत, लाल बटन दाबि देत, हमरो मतलब पूरा करतै की एकर चेतना छै, कनि लाइक आ सब्सक्राइब कए देबै न जे हो जाइ छै। जानिते छियै रामलाल के महीने में 20 टा बीवी जाइ छै, की कहब, ओते घरे में छै जे पुतहु सब राखू बैलेनो जाइ छै, साइड लगेना जाइ छै, अपने आबै छै, करबै की। कलाकारी में एनाहिते होइ छै जे एक से जाइ छै एक से आबै छै, ई नहि जरूरी छै जे जते रियल देखाइ छै रियल नहि रहै छै, मतलब काम करे के लागी सब कुछ एकरा करऽ खाल में पड़ै छै। भर खर करबे केलिए, मगर छै कनि भैंस मोच लाइक सब्सक्राइब कए दियौ। बलराम यादव ओतऽ से विराटनगर से देखै छै, सबके गोर लागै छै, कहै छै। नमस्ते। की केना छै समाचार सेहो पूछि रहल छै। ए बलराम जी के जन्मोत्सव पर जे वीडियो बनेने रही से कहि आशीर्वाद दए दै। फेर बलराम यादव विराटनगर के ओहि नाने हैप्पी बर्थडे में मनेने गीत बना के पठा देने रही। बलराम बौआ जुग जुग जीविह बाबू, 2 पैसा कमाबिह, 1 पैसा मइयो के नहीं, दियौ। नहीं, घरे वाली के दिए, बूढ़ जब बस वएह खुश रह, my के नहियो देबै तऽ my खुशे रहतै, लेकिन कनिया के बाबू नाराज नहीं हुआ दिए, उ खुश रह, उ खुश छै तऽ घर परिवार में हमहूँ खुश छियै। घर के लक्ष्मी छै ने गृहमंत्री, लक्ष्मी छियै, गृह तऽ वएह छै ने, खुश करे पड़ै छै। छिपा में भात आ लोटा में पानि तऽ वएह ने देतै, ओतबी ने काम छै, हमरा पैसा तऽ कोइ जरूरी छै, ओकरे दिअ, लेकिन जुग जुग जीविह, नाइक में जरिया ने पाइ में सरिया जीविह। बलराम बेटा तू लाख बरिस दम दनाइ। हमर कनिया तोरा आरके लिए बेसी देखै छौ, हमर धियो पुतो बेसी देखै छै। धिया के दादी करै छै तऽ नहि देखतै, कहू साउस करै छै तऽ कहू नहि देखता। आब भूख नहि लगलै जेबही ने खाय लए? खाय लए जेबै, बलराम भेट गेलै, केना जेबै? खेलही गो बाबू तोरा आरके खाना खेलही? जे सब नहीं खेना छै सब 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 कोई खाय ला आबू, सब साथी खाना बनल छै, सबके भए गेल छै। तहिना विजय जी के रामलाल अंकल नमस्ते। विजय यादव नमस्ते विजय बाबू, की हाल खबर? अपन नमस्ते। समाचार का बाबू नसा। चलू। मलेशिया से देखै छी विजय यादव। तहिना प्रमोद यादव सेहो मलेशिया से देखै छी। चलू प्रमोद जी बहुत बहुत धन्यवाद, विजय बाबू बहुत बहुत धन्यवाद। जतऽ छी अपन ठाम बच्ची बढ़िया काम करू राजा सब, बढ़िया से सुमधुर से एक साथी से सब कमा कऽ नेपाल या विदेश में राखि कऽ नहि आब से सबके कहै छी। नहि तऽ आइ काल्हि के लड़का सब विदेश जाइ छै तऽ ओतै मतलब कमेलक एने ओने उड़ेलक, से नहि उड़ा लऽ कऽ अपन देश आब, अपन देश धनी के दे ना। हाँ, जते लए के यदि ओना से अपन देश के धनी करना बूढ़ धरि बैठ कऽ खेला। हाँ। दिल्ली से देख रहल छी त्रिलोक मंडल। हाँ। भैया प्रणाम। प्रणाम त्रिलोक बाबू। प्रणाम त्रिलोक बाबू, बढ़िया से पैसा कमाबियो, आवश्यक करे छियै कमबै वाला अपने अच्छा से पैसा कमा के घर भेजियो, कियाकि पुरखा ने बियाहो करऽ पड़तै। बियाह करऽ पड़तै ना, कुमारे रहता। धन्यवाद दर्शक भगवान सबके प्रत्यक्ष रूप में दर्शन कए कऽ बड़ा खुशी होइत रहै छै। मानि लिअ कतऽ कतऽ के लोक सब देखै छै ने, मलेशिया से, तहन से कतार, दुबई से, दिल्ली से, कतौ ने कतौ मैथिली मिथिला में जन्मला लोक सब सब देश में छै अपन अपन वतन के याद आबै छै। मैथिली के पैदा लेला सब देश में छै आदमी अपन नहि। तेना कही कि विशाल यादव प्लेन जे दुर्घटना भेलै ओहिमे 22 दिन राति। बहुत बहुत धन्यवाद विशाल बाबू। ई बड़ा दुखद घटना छियै जे प्लेन दुर्घटना में और त्रिशूली में जे मानव क्षति भेल है एहि दुर्घटना से हम नेपाल सरकार से सो अनुरोध करऽ चाहबै, विनम्र अनुरोध करऽ चाहबै जे अपने सबके जेना बस के लेल जेना रोड के बढ़िया व्यवस्था कयल जाओ अपने, और प्लेन दुर्घटना में बस दुर्घटना में जे दर्शक भगवान सब स्वर्ग सिधार गेलखिन है हुनका सबके रामलाल कॉमेडी टीम से हार्दिक श्रद्धांजलि अर्पण करऽ चाहब, और सबके एहि दुखद घड़ी में सबके परिवारजन के शोक संतप्त परिवार के धैर्य धारण करे के लेल हम बाबा पशुपतिनाथ माँ भगवती से कृपा, माँ भगवती कृपा करो, हुनका सबके धैर्य धारण कराबो से हम प्रार्थना करऽ चाहै छी। और एयरपोर्ट में एहन जे विभिन्न प्रकार के समस्या सब जे एयरपोर्ट में छै, राष्ट्र के एकटा एयरपोर्ट बड़का, आ ताहिमे मानि लिअ जहाज में आदमी सब जरैत रहे आ ओहिठिना एम्बुलेंस के व्यवस्था नहीं रहे, ई बड़ा दुखक बात छियै। तैं एयरपोर्ट के हाकिम के, एयरपोर्ट के कर्मचारी सबसे हम विनम्र अनुरोध करऽ चाहब, एहन प्रकार के कमी कमजोरी नहीं कयल जाओ, एहन प्रकार के हेल्थ चक्र नहीं कयल जाओ, एहन प्रकार के लापरवाही नहीं कयल जाओ। अगर लग में एम्बुलेंस रहतियै तऽ के रे पानि के गाड़ी रहतियै तऽ पानि लग के मुझेतियै तऽ बहुत बहुत आदमी दर्शक भगवान सबके जान बचतियै। जेना काठमांडू में 2 बेर घटना भए गेलै, काठमांडू से पोखरा जाए प्लेन, बहुत जुलूम वाला बात भेलै ने। तब 2टा गाड़ी तुलसुरिया में चलि गेलै, माने पूरे पसिंदर 2-2 गाड़ी के। नेपाल में बहुत घटना बहुत क्षति भेलै ने। आए जिनकर परिवार के नहीं होय के चाही। बेटा भाई भतीजा सब जे मृत्यु भेलै, हिनका सबके कते दिल पर चोट लागल हेतै, हिनका सबके कते दिल पर दर्द भरल हेतै। जाय लए तऽ आखिर में सब एक दिन जेतै, लेकिन जे बूढ़ भए के मरै छै, जे समय लगा के मरै छै, तकरा प्रति आह नहि आबै छै। आ एहन प्रकार के जे अल्प आयु में जे मृत्यु होइ छै, बड़ा दुख होइ छै, बड़ा कष्ट होइ छै। ओ क्षण, ओ पल सब याद सताबैत रहै छै। आँखि के अगाड़ी ओ दृश्य सब झलकैत रहै छै। बहुत दिन तक लोक के दुख पीड़ा सहऽ पड़ै छै। तैं विनम्र अनुरोध करऽ चाहब अपने सबसँ जे यातायात के सुविधा में जब पैसा लै छियै अपने सब तऽ जनता के बढ़िया से गंतव्य ठाम में पुगाबियौ, ई विनम्र अनुरोध करऽ चाहब अपने सबसँ। ना विभाजी? हाँ। विशाल बुआ कतऽ छी? काठमांडू में छी कि घर पर छी कि जनकपुर में छी? बहुत दिन से नहीं देखलिए, आज तुम एहन याद केली, आबि कऽ एकदम भेंट करिए राजा आबिए। चलू मांगे। हाँ। चलू, खाना भए गेलै, यहाँ तैयार छै। विशाल बुआ खाना खाइ लए सरा जेतै। नहीं खेलिए, खाना खेली। हम सब दर्शक भगवान लोक हम सब लाइव के अंत अंत दिस छी। फेर पुनः दोसर दिन लाइव आबि कऽ अपने सब संग अहिना दुख सुख शेयर करैत रहब। अपने सब धीरज इंटरटेनमेंट, रामलाल जी मैथिली चांद, रामलाल मैथिली मोटिवेशनल चैनल का अपने सब एक रति लाइक, सब्सक्राइब और वीडियो सबके शेयर आ कमेंट करे ला अपने सब नहीं भूलब। धन्यवाद। लाल बटन जय मिथिला। नहीं होसी आना का दाब दिए के तिधर का दाब देबी बस। सावन के शुभकामना। जय मैथिली। और इस सावन के सबका जिंदगी सुखमय हो, सबके भोला बाबा, बाबा पशुपतिनाथ, बाबा बैजनाथ सबके धिया पुता बाल बच्चा के सुखमय राखे, सबके जिंदगी हरियर हो, एते कहैत हम रामलाल कॉमेडी जय टीम माँ पार्वती जी, भोला बाबा इस सावन में सब बाल बच्चा के कल्याण कर, सबके सुख हुआ, सब हंसी खुशी में रह। नमस्कार। धन्यवाद। जय माँ पार्वती।